बाइके झोंक पर काज तऽ कऽ लै छी लेकिन मोन होइत रहैए पढ़ रहिती जतऽ ततऽ मोन होइए पढ़ि रहिती। कतऽ चलि गेलै एहि अवस्थामे? कतऽ गेलै, कतऽ? आ देखी देखी, ये की बात? खा लेली? हँ, खाना तऽ खा लेली। की मोन तन खराब अछि? ना, केना दूर मोन हलचाइए, मन होइए पड़ल रहिती। चलू ने, घरेमे पड़ल। है, अहाँके सदा खान घरमे घरमे की जाउ? आँय, घरमे जाइ छी, उछाबैत रहै छी अहाँ हमरा। ई कहै छी। कथी अछबै छी? ना छबै छी, नहि जेबै हम। चलू घरमे घरमे। अहाँके अपना दिमाग नहि है? बूढ़ भऽ गेली, नाक लागले है? आँ, जेहन स्थिति में पूरल में पूरल महीना के धिया पुता है पेट में, ऐसा सारा दुआते हमरा हरान करैत रहिए, परेशान करैत रहिए। कथी हरान हाँ? करै छी? कथी हरान अहाँके करै कोनो छी? दिक्कत हुअ दै छी? ना, हमरा दिक्कत होइ छै जे अहाँके आँय? दिक्कत कोनो घर के हुअ दै बर्तन छी? माजऽ में, रोटी बेलऽ में तऽ कहै छी हमर डाँड़ पीठ सरकैत रहैए। अच्छा, चलू ने पहिने फेर पैर कहि दै छी ने, हमरा पैर हाथ नहि जतबाबऽ के यऽ। अहाँके सब दिन के इएह देखै छियै। जहिया से धिया पुता हमरा पेट में भेलैए तहिया से ई बुढ़बा के इएह देखै छियै। जेम्हर से आयत, घरमे चलू ने, घरमे चलू ने, एतबे काज यऽ अहाँके, दोसर कोनो काज नहि यऽ? आँय? है, तऽ बुढ़ारी में बियाह कथी लए केलियै? ना। कथी लए बुढ़ारी में केलियै? बुढ़ारी में बियाह केली तऽ जीवन भर तऽ संगी संगी रहबो रे सरधुआ, तऽ कम से कम धियो पुता तऽ होय नहि? आ शौक से हंता जे लगै छै तकरा की करियै? सब आँय? से होता। जकर मौगी मरि जाइ छै, मनसा की कहै छै, रंडबा भऽ जाइ छै। रंडबा। दोसर दोसर के घर में ढुकने फिरै छै। अच्छा, छोड़ ने, बड तुरन्ते हाथ तमसा दे। फेर कहि दै छी। हाँ, खाली ओ चल, अहाँके हाथ पैर देब देब बढ़िआँसँ। ना आ चाही। मालिश तालिश कऽ देब आ तकर बाद ना चाही हमरा। सुनू। हमरा नहि मालिश करबाबै के। सुनू। तू कोन मालिश करै छै हमरा बुझल यऽ। देखू, ओते हरान नहि करू हमरा। दोसर के मनसा के देखै छियै, जर जुआन भेटल छी तैयो सेहो नेने अबै छै, होरनिस नेने अबै छै, किछो किछो नेने अबै छै, जैसे ताकत होइ हमरा मौगीके। हैं, आ पहिल पहिल बच्चा रहै छै तऽ बुझै छै तऽ हथिये पर नेने घूमैत रहै छै, लेकिन अहाँ बूढ़ भऽ गेलियै, अहाँके ई सब समझदारी नहि यऽ अहाँके अंदर, बुझली? खाली सदर खाना हमरा परेशान करैत रहै छी, हैरान करैत रहै छी। हे? घर में चल, घर में चल, नहि कहै छी। हे, अहाँ बहू छी हमर आ कि हमर दादी छी? हाँ, हैं? जे बुझू। दादी नहि ने छी हमर? जे बुझू, हमरा देखू, परेशान नहि फल करू। फूल आ फलाँ चीज बेसी खेबै, बेसी जे मोटा जेबै तऽ आओर दिक्कत ना हैत। आ दिन रात कुश्ती खेलबै तऽ बाप रे, छठ से हमरा धिया पुता भऽ जेतै, हमरा नहि चाही। यानी हमरा हमर हमर शौक से हम तऽ चूल्हामे चलि जाइ नहि हे? शौक से। तोरा कहने छलियौ आनै लए? फेर कहि दै छी। हैं? तोरा धिया कहने पुता के छलियौ बारे आनै में लए? किछु नहि बाजू। दू हैं? चार साल के जे बूढ़ भऽ गेलै, एतबो सोचलही कि 2-4 साल में चलि जेबै हम मरघटिया पर, तऽ एक मौगी के दिन केना जेतै? हैं? तकर मतलब कहिनो तू चाहै छै सोचलही? जे हम मरि जाउ? हैं? तू चाहै छै मरि जाउ? ना, आ नहिये चाहबो तऽ कोन तू 50 हे, साल जियऽ? तोरा मना केने छलियौ ना? फेर कहि दै छियौ। अखन 2-3 साल हमरा जे तो छै मरि जेबै ने तऽ ई बच्चा लऽ कऽ- बुढ़ारी के मजा सुन, लिअ सुन, दे। बुढ़ारी के मजा, तोरा बुढ़ारी के मजा के चूल्ही में लगा दियौ। आँय, तो मरि जेबै तऽ ई बच्चा लऽ के हम जी सकै छियै, लेकिन हमरा बच्चा के किछु भऽ गेला तऽ समझ जइयै, जिंदा हम जला नहि देलियौ बुढ़बा, तऽ तू बुझ रखिए, बुझले? एते हमरा हरान नहि ना कर। गई, हम ककरो ककरो से पूछलियै तऽ कहलकै नहि नहि, किछो नहि हेतै, किछो नहि होइ छै। ओ, हाँ। ओते हमरा बुद्धि नहि देतो। कहै छी तो पढ़ल लिखल छै, औंठा छाप छै तऽ बेसी बुझै छै। हम पचमा पास छी तऽ हम मूर्ख छियै? हमरा माथ पर पेंसिल से लिखल छै कि मूर्ख छियै? पहिल पहिल धिया पुता रहै छै तऽ आदमी सोच विचार के सब किछु करै छै, हमरा डॉक्टर के धिया सलाह पुता मे के रहै जरूरी छै। ओते नहि छलैया, बुझलियै ना? फेर आबै हम धिया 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 पुता के बारे में न नहि कहू। एक बेर कहली अहाँ मरि जायब तऽ अभी बच्चा लके हम जीवन काट सकै छियै, लेकिन एक साल बच्चा के- के किछो भऽ गेल तऽ अहाँ पूछ रखब। एक साल के बादो तऽ आबि सकै छलैया। सारा दुआ आँय? ओकरा से पूछिए ना जकरा नहीं होइ छै। हैं, जे अच्छा, भगवान के भगवान के छोड़ू। दूरे दूरे घूमै छै, कहि दै छी हम। सुनू, चलू। ओ हमरा मन के अथी बुझ। ए, कथी बात बुझू, कथी बुझू? सारा दुआरी जिम्हर से आते उम्हर से घर में चलू ना, घर में चलू ना। रे, कथी छी? खेलौना छी हम? चिड़ै के दम जा लेका के खेलौना? ये एखन हमरा लातो मारब सारा ना दुआरे। हाँ, चारि थप्पड़ो मारब तऽ बुझो आ कहीं ठोठी अखन ना ना मोन आ के कहीं जे फीलिंग। हाँ, आ कहीं ठोठी ले मोटका मुरई भाग के भादो के मुरई जकाँ जे तोड़ देबौ तऽ फीलिंग चल जेतौ चूल्ही में, बुझले? ये बियाह के 6 महीना हमरा नहि भेलैया, 6 महीना नहि भेलै, 6 महीना के अंदर में अहाँके पेट में बच्चा भऽ गेल। ना, ढीठ आँय? के आयल छी दोसर से। हमरा तब सएह बुझाइया। हाँ, रह सएह दियौ। बुझाइया। दोसरे के, लेकिन आँय? माय हमरे कहतै, बाबू अहीं के कहत, हम जे बुझा के से बुझा। अच्छा, ठीक छै, बाबू हमरा कहत। जरल पर नून नहि राखू से कहि दै छी। सुनू। ओ सुनू ने। सरत दुआरे बूढ़ भऽ गेल, कहै छी आग ओतने है सरत दुआ के, की जाने गेलियै। हमरा बुझाइयो पहिल की मौगी अहिना भाग गेल होतै, एते जो परेशान केने होतै ने। हमरा धिया पुता है पेट में तऽ एते हमरा उछबैया, आ उ बेचारी तऽ निछुन रही तऽ ओकरा उछलकै तऽ उ भागि गेलै। आ हमरा धिया पुता में एते ई उछबैया, धिया पुता पेट में भरल पेट धिया पुता तै सरद हुआ हमरा कहैया बेरी बेरी घर में चल न, घर में चल न। है तऽ एहिठाम सुति कऽ की करबै अहाँ? हमरा घर नहि यऽ, चलू घरे में सुतब। हमरा हमरा लहर मारैया, हम हवा में पुरबैया पछिया में सुतऽ चाहै छी। हमरा जे लहर मारै छै से की करतै? मरघटिया पर चलि जो। हमरा जे लहर मारै छै मरघटिया पर चलि मरघटिया पर ओ चलि तऽ तोरा पुरैया रहै तऽ पछिया मरघटिया सब, पर जाओ। तोरा पुरैया रहै तऽ पछिया सब मरघटिया पर रहै। चलि जाओ। सरा आइ। वाला अरे बूढ़वा छी न राखै के की हमरा जाने तामस नहि उठा ले तऽ हम दू चारि थापड़ धऽ देबो, आइ तक मारने नहि छियौ, आ घीच कऽ लऽ जेबो भीतर। हां, लऽ के चल न, लऽ के चल न तू। जब भीतरे में कोई याद देबो नीक जगह की की बुझै छै? भरपेट बच्चा ले लै छी तऽ कोनो हमरा मजबूर कर देतै? हां, से बुझै छै तो? हां, मन तऽ कनि रे एक लाइत मारिया, बस ओही भीतरे में रहि जाओ बच्चा। मार, बाप रे बाप, तो जे कर के मन छौ कर, मार मार के देख ने। दुलार करै छियौ। ओ वहाँ दुलार नहीं चाहिए हमरा। दुलार तू तब करते, सुन सुन सुन, दुलार तो तब करते जे सोचते कि एगो मौगी उड़ैर गेल, आँय दोसर मौगी कैली। पहिल पहिल हमरा कहै छी 6-8 महीना बियाहके नहि भेलै आ धिया पुता पहिल पहिल औंठोयवला छौ। बुढ़ारीमे मुँहमे आग लगाबैवला, गानमे आग लगाबैवला एकटा भेट जतौ तऽ तोरा तऽ खुशीसँ कहै छी तर बतर होइके चाही। नीक नीक चीज हमरा लए कहै छी लोकके 5 किलो लबै छी, तू 50 ग्राम लऽ के एले हँ कहियो? से तऽ नहि लेले हँ। आँय लोक कहै छै कि एहि अवस्थामे तू पहिने से प्रोटीन मोटायल खाइके छै। सोटायल छी तऽ तोरा हम की दियौ? ना ना, मोटायल सोटायल छी तऽ हम अपना शरीरमे नहि छी मोटायल सोटायल, लेकिन हमरा हमरा जे बच्चा छी पेटमे ओकरा तऽ प्रोटीन मिलैके चाही ने। से तऽ तोरा नहि फिकिर भेलौ? से तऽ कोनो बुआ पोता पोती नहि कहने होतौ टोल पड़ोसमे कि मौगीके पहिल पहिल बाल बच्चा है तऽ नीक नीक चीज दियौ ओकरा खाय लए, जे देहमे ताकत रहतै, जे बच्चा नहि छतै ओ नीक जकाँ। आँय धिया पुता अच्छा, होतै, काल्हि से- पेट खोलऽ के सुन ना। नौबत नहि अतै, हॉस्पिटल जाय के नौबत नहि अतै, ताहि दुआरे हम घर के कते सब काज केने रहै छी। काल्हि से जे हाँ? प्रोटीन कहबै। हाँ। हाँ, तो काम मिलले हन, देखिए घंटी काका करे करे है। कहने हाँ तो कह देबै हम घर में चल जाए। चल। बेरी बेरी खाली- फेर खा दै छी, झरुआ देबो। कथी ला झगड़ा करे छ? पुछियौ ने। झगड़ा कथी ला करबै? पुछियौ ने। झगड़ा और कथी तो ला? घरे पर आब तऽ झगड़ा होबे करता। ये बौआ कथी ला करे? सुनू। है कथी कहै ककरो छै? कहबै। चुपू ना। तोहर नहि बाप- किछो भेलै या चुप जा। बात सुनऽ ना, विचार। हाँ ओ सुनू काम ना। मिलले हन करबह? है अखन के जे देखै छियै एकरा पेट में अखन काज के करतै? फेर घरे बर्तन जे धोइ छी, बर्तन धोइ छी ने, अंगना घर नहि तऽ करै छी। ठुनका मारि बौआ खाइ। सुनू, एगो बात कहै छी, अहाँ पढ़ल लिखल छी, दू बाप रे दू महीना बाप। पहिले अहाँके ये सुनू ना। बेटा भेला कि नहि भेल? ये हाँ। पहिले कह दै छौ बस बाजू उठाबो दहाके झाड़ू ना। आ झाड़ू आबऽ लगबो तो बहुत हमरा परेशान केने छै। जहिया से पेट में धिया पुता भेल तहिया से हमरा उछेने रही। 2 महीना पहिले बेटा भेल तऽ अहाँ तऽ बुझते होबै सब। तब सब केना चीज केना बुझैत की होबै। भेलै से तऽ हमरा आँय? सब दिक्कत बुझाइ है। पेट में बच्चा हो रहै छै औरत के तऽ केना ओ रहै छै, कोन अवस्था में रहै छै, अहाँ से बेसी कोनो बुझतै? कियाकि मौगी के कहने छियै नीक नीक चीज अहाँ दैत होबै खाय लए ताकि ए, देह में जाय ताकत। बेर बाजार जाइ छलै, आँय? कुछ ने कुछ आनबे तहन करै। अहाँके माय रहै कोटा उठाबऽ गेल, अहाँके घरवाली के घर में बच्चा भऽ गेल रहै। हाँ, आँय? नॉर्मले डिलीवरी भेल छलै। देखै छै आ ई सरजुआ जेम्हर से आत ने तेम्हर से की लाज के बात कहू, हमरा सदर खान कहैत रहियै घर में चल सुतल आ बैसल हमरा हरान करैत रहियै ए। वाला बूढ़ा। जा हो काका, बुढ़ारी में सठिया गेलक हन हैं? आ एहन ओहो एहन अवस्था में स्थिति में कहू तऽ आ घर के सब काज हम करै छी, एहि दुआरे करैत रहै छी कि हमरा काकी इएह कारण एगो पहिली वाली भागि गेल है, बुझलियै कि तू नहि? बहू छै तऽ एकरा तोरा बारे नहि में अहाँके कहबै की पता? सुनै छी, हैं? सुनै तू छी। बहू छै तऽ तोरा नहि कहबै, दोसर के बहू के कहबै। हौ, सबके बौआ इएह स्थिति में सुनू। कह तऽ देलहक जे करे के छला। हैं? करऽ के छला। अब होय दह बच्चा, बौआ फेर कुछ सुनू। करिह। पता नहि हमर हमर छै बौआ दोसर सुनू, के लऽ के आयल। सबके कहै छै जे घर के पंचायती जाइ छै मुखिया सरपंच लग जे जमीन ला घर ला ओरियानी ला, हम पंचायती बैसबै आ बहुत नाकोदम कऽ देले है बुढ़बा हमरा एहि बताउ तऽ। अवस्था में। बताउ तऽ बेरी बेरी हम घर में कथी लऽ जाउ? आँय? इएह दुआरे तऽ काम काज बुझाइ नहि करे। हमरा हम बुझलियै? पंचायती करबबै आ ओहि पंच के ऐ, सामने जो ने तोरा कहबै। बजबै लए आइयो, आँय? आँय? नहि बजबै। अरे, अपन हम हमर गलती केलियै कि आबि गेलियै, बुझलियै कि हमर नहि? कनिया छै, हम जेना राखी देखै छी। जेना जे करी। ओ एनाहिते मारि के जूता खाइत रह। नहि कहै जूता खाइत आ जब रहै। खराबी करता ना तऽ रुपया खराबी तोरे टेट से लगता। ए हम नहीं देबो। बौआ, आ एगो दोसर बात कोई कहि नहीं दै देता। छियौ, ई बच्चे हेतौ आ कि घर में टंटा बंटा हेतौ, बच्चा बुझलियै? तऽ होबे करतै, तोरा टंटा मरऽ के छौ, बंटा जियऽ के हेतौ। छौ, जे करऽ के छौ से करऽ के छौ। एकटा बच्चा हेतौ तकरा बाद नसे कटवा देबौ। ओ तो बुझली ना? तो नॉर्मलो हँसैत हुअ वाला गेलै। तो रहतौ। नस काटबे तोर घेट फांसी से काट। नॉर्मलो हुअ तोर वाला घेट- लऽ जेबौ डॉक्टर घेट लग, काट। कहबै जे बच्चेदानिये निकालि दियौ। तोरे ताकि कहने। हमरा दिक्कत तोरे नहि। कहने तैया हाँ। जहर नहीं दे देबो तोरा, जहर जहर नहि। नहीं दे देबो। हाँ? सठिया गेला हन। हाँ रौ, हम सठिया सुनै गेलियै। छी? बुढ़ारी में बच्चा होय खुशी होय के चाही। खुशी होय के चाही। टेंशन लेत रह। मामो नहीं करै छै के चक्कर में आबि के हम बर्बाद भऽ जाए। अच्छा, जोना के कहै छौ? हमर कामो छूट जाए।